मालकिनी छियै ये ये मालकिनी, मालकिनी, ये मालकिनी। के छी अहाँ? के छी देखै नहि छियै, मांगे वाला छियै। कए दिन से नहि खेलियै गा, भूखे प्यासले छियै। कुछ छै तऽ दियौ। कथी लेबू? ए जे इच्छा होइए से देथिन ने। कथी देबा तोला? एहन टिटन दिए जात है, हाँ? टमाटर अच्छा होइया। हे टमाटर एखन बहुत महंगा छै, 60 रुपए किलो टमाटर हमरा नहि दिअ। दोसर टमाटर ना, टमाटर अच्छा होइया, टमाटर। हे टमाटर हम नहि खायब। अहाँ सब राजा महाराजा आदमी भेलियै, हम सब गरीब दुखिया मांग चांग के खाय वाला भिखारी आदमी कतऽ से 60 रुपए किलो खेबै। हमरा टमाटर नहीं चाही। तू खाना मिलता दिमाग नहीं छाया बा हमला डा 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 ने ने छला ते नहीं चलता डा हम नहीं तू सुना बोले बोले ठुट का उठाई थी। ए, मालकिन। भैया दिमाग का चला। मालकिन है। चल, हम बैठो चले जा। मालकिन एना नहीं गुस्साइयो, जे है कुछ या से है कुछ दो दियो। नहीं देबा तू छो बागा तू हमरा घर में ते घर में तेला दूटा आइला ओने नहीं ला बोलो। हे मालकिन जाय छी, बड 3 दिन से भूखल छियै, कुछ दे दियो कुछ। नहीं हमरा तू छो खाए वाला डा। हे भगवान भला करता, आदमी तऽ की नहि दए दै छै आ तू कुछ नहि दऽ सकै छह। देखै छह जमीन दत्ता भिखारी के दान कऽ दै छै, तोरा से कुछ हम खाय लए मांगै छियै या जेहे मन होइ छौ से दए दे कनी। टेटला लहट लहै छै छै ने दान चलै छै हमरा अपने तो टोला में टाँच दान चल हमर ढोल दै छै ने दे ना। हे भगवान भरल पुरल रखते, ओनाहिते भिखारी के दान केला से घटै नहि छै। मालकिन जेहे देबै सेहे दऽ दियौ, हमरा टमाटर नहि दिअ। डा डा यहाँ के डा डा न टूटो हमरा न अपने टाई वाला अपना टा लाइए ना टोला टाँच देबा। हे मालकिन अखनते तऽ कहै छियै टमाटर, लेकिन हमरा टमाटर नहि चाही मालकिन। टमाटर बहुत टमाटर नहीं, टमाटर टा टमाटर टा। हे कहै तऽ छी हम टमाटर नहि खायब, नहि खायब। तू नहीं मानवा तू डा अपना डुला के डाठो बला टला डाठो पर पिटवो कर दो डाउनी ला डा। चल, हम तऽ कुछ लाइए के जाब, जब तक कुछ देबै नहि ताबे जायब नहि। डा डा टोलियो ना नहीं टमाटर नहीं चाहिए डा हमरा हम ये के डा। टमाटर नहीं खायब, हम कहै छी टमाटर नहीं खायब, हमरा दोसर कुछ दऽ दिअ आ कुछ देब नहि ताबे हम जायब नहि। डा तू ला हम डाठो अपना डुला के बला टला दी तू अटे पर ला। हाँ, हम ठीक डा छै, जाओ मालिके से मांगबै, जाओ हम ताबे एतै छी। देखक लोक 1 रुपैआ नहि दै छै आ ई कते दिल वाली छै जे कहै छै टमाटर खा। हटाली चलू एक की भेलै टमाटर तोरा के? अपना घर में धो देला आ नहीं भेटैया। तो ओकरा ओकरा हमर नाम नहीं तू कहि देलही? कहलिए ते नहीं भेटैया। आइ ओकरा तऽ ना ना हम याद परा देब के हो कौन। ए की बात है रे, की बात है? तुम्हारा घर में क्या टपला? मालिक हम तऽ मांगै छलियै। तोरा डर भरने हो रे, डर भरने हो। तू हमरा घर में क्या टपला रे? पहिले बात तऽ सुनू। तू सोच समझ के तो पहिले बात तऽ सोच समझ के- सुनू। मालिक पहिले बात तऽ सुनू, पहिले घर में तू क्या टपला तू? मालिक हम तऽ मांगै छलियै कनिया अरे तो हमरा कनिया माय हमरा अब सर्दी में तू कनिया से मांगे छला, कथी मांगे छले? हम मांगली कहाँ, अभी देबो कहाँ हम अभी करके? जिंदे छी, अभी हम जिंदे छी, तू हमरा कनिया से मांगे छले? तोरा अरे धीरे अरे तोरा मालिक बात से सुनू, मालिक कनिया बात के से तू सुनू। मांगबे? अरे मालिक बात से सुनू। अरे अहाँ की समझै छियै? की कहै छी? किया तू अब सेंटी में कनिया के की कहै छले? हम तऽ मांगै छलियै। टमाटर नहीं, दूटा बोले ई दूटा बोले ताली तुआ दूटा बीच मांगा बोले। हम टहले ती एक मोट मोट दे डाटा हो ना मोट बॉडी टाटी ते टमाटर तो टमाटर ते टहलिया। अरे, हां सार करी के बा तोरा कहल को कमा के न खाइला रे। ई जे हट्ठा कट्ठा सही रखने चा भीख मांगने घुरे चा जे मेहनत क के नहीं खाओ हो, कमा के नहीं खाओ हो, से कहल को हन। अहाँ के कनिया तोतरी या की? सार करी के बा तू हमर कनिया तोतरा है चा कुछो तोरा से की मतलब हो? कहीं देर के बाद पूछबा के बियाह भेले कि नहीं भेले, फिर पूछबा कि बच्चा भेले कि नहीं भेले, तोरा की मन घोरे? एकरा बाद एना नहीं सुनतो, एकरा बाद उतर रस्सी लाता। मालिक, रस्सी ला। मालिक, हम तो रस्सी ला, तऽ रस्सी ला। कैसे कहै छलै टमाटर खाय। की भेलै, की भेलै? रस्सी ला। कथी ला बान्है छौ? कथी ला बान्है छौ? यो बाबा देखियो, गरीब छै, हम कथी ला घर बान्है पर नहीं छौ? छली अच्छा। आ सुनल घर में घुस के ये हमर कनिया से मांगे छल। अच्छा सुन, ई भगवानक देल तोरा शरीर छौ एतेटा, कमा कऽ खेबै तऽ कहीं बढ़िआँ नहि होतौ जे ई भीख मांगै छै। ओए बतामु ताले टमाटर तो हाँ। त ठेठा लेठा ले देले नहीं देलैया। हाँ। आइ से हम प्रण करै छी कि हम कभी भीख की कर नहीं मांगब और हम अपना ई हाथ पाँव के बल पर हम कमा के खाएब। हाँ, हाँ, प्रण नहीं, कान पकड़। हाँ, कान पकड़ै छी, आइ सब फेकै छी, कान पकड़ै छी। आइ दिन से हम भीख कभी नहीं मांगब। अपना मेहनत के बल पर कमा के खायब, और जते भी हमर साथी है भिखमंगा साथी, ओकरो जेकरा हाथ पाँव छै ओकरो सबके कहबै अपना बल पे कमा के मेहनत कऽ के खो। हाँ, ठीक छै सबके बाबा, इएह आइ से हमर कहियै। कमाई के ठीक खाए में छौ। कोनो लजिया है रे? कोनो लजिया चोरी नहीं। छेड़ पर करबी तो ओहिमे लजिया है, डकैती करबी तो ओहिमे लाज है, कमाई के खाए में लाज है? नहीं, नहीं, मेहनत कर रखो। हाँ मालिक, ठीक एकदम। आइ हम अहाँ सब हमर आँखि खोलि देलहुँ। हाँ, जो ठीक छौ, कमा ठीक छौ, के जो। खूब। जय मिथिला।